बहुत ही प्रशंसनीय काज अहाँ कऽ रहल छी, एहि लेल अहाँके बहुत बहुत शुभकामना। बहुत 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 धन्यवाद। आओर अहाँ अपन फ्यूचर प्लान बताउ। हम अपन हमर एकेटा अछि लक्ष्य छलै, जकरा अहाँ जे कही कैरियर, प्रोफेशन, जे किछु, हमर एकटा छलै कि हम अपन मधुबनी पेन्टिंगके लऽ कऽ आगू बढ़ू, किएकि हमरा होइ छलै कि हमरामे एकटा गुण अछि जे हम अपन घरसँ लेने छी, अपन समाजसँ लेने छी, तऽ ओकरा लऽ कऽ हम आगू आगू बढ़ैत रहू। अहाँ जा रहल जेबै? जी। जेना अहाँ ओहि इलाकामे गेलियै आओर मतलब लोक सबसँ पुछलियै, हुनकर पेरेंट्स जे बच्चा सबके सिखबै छै ने, मेनली गर्ल चाइल्ड, तऽ अहाँके बहुत डिफिकल्टी भी भेल हैत फेस करैत। मतलब अगर एकटा दूटा एग्जाम्पल अहाँ एहिठाम शेयर करब जेकि you know कनि इन्सपायरिंग हेतै लोक सब लेल, आउट ऑफ द बॉक्स जाके सोचै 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 लेल, you know अहाँ कोन कोन कठिनाइके सामना करऽ पड़ल? करऽ पड़ल से अहाँ एक दूटा जे छै अगर एक इंसिडेंट अगर दूटा शेयर चीज अहाँ करू यदि शेयर करी एहिठाम हमरा सब दलान संगे पर। तऽ सबसँ पहिल बात तऽ हम बहुत बड़का एकटा की कहै छै जकरा लीक कऽ रहल छी, एकटा बात जे अखन तक हमर फैमिलियोके नहि पता रहनि। सबसँ पहिल बात तऽ ई कि हम जखन मुस्लिम कम्युनिटीसँ जुड़ऽके जखन शुरुआत केने रहौँ तऽ ओ कॉन्सेप्ट हमर माथामे छलै, ठीक छै, ओकरा हम बाहर नहि निकालने रहौँ। ओहिसँ पहिले हम सोचलहुँ कि झारखण्डसँ हमर किछु दोस्त रहै छथि ओतऽ, तऽ ओ कहलथि कि अहाँ एतऽ आबिकऽ काज करू। तऽ हम शुरू शुरूमे तऽ एहिसँ पहिले हम घरसँ निकलल नहि रही, मात्र इसकुल कॉलेज टा जाइत रही। तकर बाद हमरा बुझायल कि हम झारखण्ड केना मतलब जाउ ओतऽ, फेर फैमिलीसँ यदि अपन हमर मम्मी पप्पा एतऽ नहि रहै छलखिन हेँ, तऽ दिल्लीमे रहै छलखिन, तब दादा दादी तऽ आओर कम्फर्ट जोन हुनका सबके मतलब नहि करितथिन अलाउ। तऽ एहि दुआरे हम हुनका सब लग ई नहि कहलियनि कि हम ओतऽ जाकऽ पेन्टिंग करै लए आयल छी। हम झारखण्डके नाम नहि लऽ कऽ हम लखनऊके नाम लेलहुँ कि हमरा ओतऽ एक्जिबिशन, ठीक छै। जखन हम ओतऽसँ कऽ के एलहुँ तखन हमरा ओतऽके पेपर वेपरमे पब्लिश भेल रहै, अखबारमे, तखन हुनका सबके पता चललनि, तऽ हमरा कनिक सामना करऽ पड़ल। डर, बहुत डर भेल कि घरके अभिभावक जिनका अन्दर अहाँ रहि रहल छी हुनका नहि बता कऽ जा रहल छी, तऽ एकटा बहुत बड़का ई भऽ जाइ छै। हुनको सब लए एकटा इशू छलैए जे एकटा सेफ्टीसँ बाहर जाकऽ काम केनाइ बहुत सही मुश्किल बात होइ छै, छै। सही बात छै। दोसर बात छै, जखन हम एतऽ मुस्लिम कम्युनिटीमे जखन अपन घर लग जखन गेलहुँ तऽ बहुत नजदीक छलै। हम तऽ कखनो मतलब छुट्टी अपन कामसँ छुट्टी मिलैत एक सप्ताह, हम एक सप्ताह 10 दिन एना एना कऽ कऽ कंटिन्यू करै छलियै, तऽ ओतऽ शुरुआतमे एते प्रॉब्लम नहि भेल। बादमे जाकऽ किछु पुरुष सब जे छथिन ओतऽके आबि कऽ एकदम जतऽ, हँ, जतऽ हम खुला स्पेसमे जाकऽ करै छलियै, नहि नहि कि ककरो घरमे जाकऽ कऽ रहल छियै चाहे कतहु, कियाकि ओतऽ कोनो स्पेस नहि छलै, कोनो इसकुल नामके ओहन तरहके कोनो चीज नहि छै कि कतहु बैस कऽ करबै, एनाहिते आकाशके नीचे खुलामे हम ओतऽ करै छलियै वर्कशॉप। तऽ किछु पुरुष सब आबि कऽ कनी देर देखलखिन, तकर बाद कहलखिन कि सब क्वेश्चन राइज करऽ लगलखिन कि ई तऽ हमर सबके चीज नहि अइ, तखन फेर अहाँ किया सिखबै छियै? तऽ फेर हमरा कनि ओहि टाइम कनि लागल, लेकिन मतलब हुनकर कहऽके हुनकर सबके मतलब छलै ने कि नहि सिखबियौ ई चीज, हमर सबके नहि अइ ई सब, ई चीज हम नहि सिखबियौ, लेकिन हुनकर सबके सपोर्ट जे हुनकर फैमिलीके जे महिला सबके सपोर्ट छलै ओकरा लऽ कऽ हम अखन तक कंटिन्यू केने छी। बहुत बढ़िआँ, बहुत नीक लागल अहाँसँ गप कऽ कऽ। आब हमरा सबके बीचमे छथि ललिता देवी जी, अहाँ संक्षिप्तमे अपन बारेमे कनि परिचय दऽ दियौ। संक्षिप्तमे हमरा नहि हैत। नहि, हम एतेक कनि संक्षिप्तमे कनि कहियौ अपन जे जे अहाँ काज केलहुँ हेँ ओकर बारेमे कनि संक्षिप्तमे अपन काजके बारेमे कहू। काजके की की काज बारेमे केलहुँ कनि संक्षेपमे। हम जे समयमे गामसँ बहरेलहुँ, मधुबनीमे एकटा संस्था छलै, ओकर नाम छलै सेवा मिथिला। ओहिमे श्रीमती गौरी मिश्र, दरभंगाके डॉक्टर साहेब कनिआँ, वहाँके सेक्रेटरी छलथिन। तऽ जाहि दिनमे हम बहरेलियै ताहि दिनमे गामक लोकसभ 73 ईस्वीसँ हम काज शुरू कयने छी अपन हम मिथिला पेन्टिंग, मुदा हम ककरोसँ सिखने नहि छी। हमरा केओ केओ जे पूछै छथि तऽ हमरा मास्टर नहि अइ। मास्टर किए नहि अइ? तऽ एकटा कुलकर्णी नामके रहै, भास्कर कुलकर्णी रहै, बहुत लम्बा रहै, ओ अहाँके महारथी संस्थानमे ओ आयल रहै। ओ जितवारपुर गाममे एलै। बौआ देवी, जे बौआ देवी उद्घाटन कयलनि हेँ, ओ बौआ देवीके घर हमरे घर लगमे छनि, नैहर छनि। ओकरा अनलखिन, ओ 5 हाथके पुरुष, ओकरा एहन एहन दाढ़ ओकरा। ओ सबके कहलकै कि जहन जितवारपुर गाममे गेलै तऽ देखलकै जे कोबरा बरबा, तऽ ओ कहलकै कि जे अहाँ सब कागजपर कऽ सकै छी? तऽ लोकसब कहलकै हँ। तऽ ओ जितवारपुर गाममे चलऽ लगलै ओ। तकर बाद ओ बौआ देवी नहि, हमर घर राजनगर अइ। जितवारपुरके बौआ देवी माने माय हुनकर नैहर छनि एतऽ राजनगर, बौआ देवी जायल छलियै। ओ बौआ देवी ओ दाढ़ीवलाके लऽ कऽ एलखिन। ओ जे लऽ कऽ एलखिन तऽ ओ सबके कागज देलकै। तऽ हमरा तऽ सिखने नहि रहियै। दुर्गा जीके फोटो राखि कऽ हम एकटा पेन्टिंग बनेलहुँ। तऽ ओ ओहि समयमे 3 रुपैए 1.5 रुपैए कागज बिकाइत रहै। ओ कुलकर्णी हमरा 5टा रुपैआ देलक। बड्ड मोन खुशी भेल। तकर बाद दोसर बेर जे आबऽ लगलै तऽ गामके लोकसभ, बड़का बड़का आदमी सब जे छलथिन से सब कहलखिन जे दाढ़ीवला अबैए, बेटी पुतोहुके देखैए, अङ्गनामे पैसैए। से नवयुवक छौड़ा सबके सिखा देलखिन जे आब जे औतौ तऽ ओकरा मारिकऽ भगा दिहऽ। बौआ देवीके कानमे चलि गेलनि। तखनसँ ओकरा लऽ कऽ नहि आबऽ लगलखिन। तखन से एकटा ओतऽ जितवारपुरमे एकटा विदेशी अबै छलै। ओ विदेशी छलै, ओकर रेमन नाम छलै। ओ जितवारपुर गाममे शुरू केलकै। तऽ हमरा जे एकटा साउस छली, पिसिया साउस, पितिया साउस, ओ कहथि कि जे आहे तू करबऽ तऽ हेतऽ, तू करबऽ तऽ हेतऽ। तऽ हम वएह फोटोके राखिकऽ काली, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती 5टा पेन्टिंग बनेलहुँ। तखन जाकऽ ओ हमरा बड़ खुशी भऽ कऽ लेलक। ई जे अहाँके संस्था जे खुजलै तऽ ओतऽ हैंडीक्राफ्टके जे खुजलै, जे सॉरी हम हँ हैंडीक्राफ्ट, हँ मधुबनीमे जे हैंडीक्राफ्टके खुजलै, एकटा मिश्रा जी रहथिन। तऽ ओ जे 5टा पेन्टिंग लऽ कऽ जे गेलियै, गेलखिन हमर बड़, हमसब तऽ ताबे नहि बढ़ैयै। कहलखिन जे पहला ही दफा है? कहलखिन हँ सर, पहला ही दफा है। पीठ ठोकि देलखिन। तखनसँ हम खसदल असदल अहाँ सब इएह बनाउ, अहाँके यंत्र थिक। तकर तेना तेना कऽ हम पेन्टिंग करऽ लगलहुँ। तखन तऽ हमरा खिस्से पिहानी कहे बनबैत हमरा मोन लगैए। खिस्सा पिहानी ओ रेमन विदेशी जे छलै, जतेक कल्चर अहाँके अपना मिथिलाके अइ सभटा हमरासँ लिखा लिखा कऽ ओ लऽ गेलै। जतेक छै, जतेक होइए पाबनि तिहार, छठि, चौड़चन, मूड़न, उपनयन, जतेक जे चीज होइए से सभटा ओ हमरासँ लऽ गेलै। सभटा दिल्ली ओतऽ राखल छै। आ पेन्टिंग बड़ बढ़िआँ बना रहल छी। तहन हमरा खिस्सा पिहानीमे हमर दाइ जे कहने छल, सिखेने छल, सुदामाके समर, दशावतार, ओहि सबपर हमरा पेन्टिंग बनबऽमे बड़ मोन लगैए। खिस्सा सब जे कहने छल बच्चामे, ब्राह्मणवला, फलाँवला, चिल्लाँवला, ओ सब बनबऽमे हमरा बड़ मोन लगैए। आ ओना हमरा काली, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती तऽ सब बनबैए, ओ हम तऽ बनेबिते छी। अहाँके गप सुनिकऽ हमरा लागि रहल यऽ कि कोनो हम 14 सालके नवयुवती सङ्गे गप कऽ रहल छी। अहाँके जो एनर्जी हम देख रहल छी कि हमरा ई चीज करैमे बड्ड मोन लगैए। एकदम नया कॉन्सेप्ट अहाँ लऽ कऽ एलहुँ हेँ कि जे खिस्सा कहानी जे अपन सभक रहै छै ओकरा अहाँ उतारि रहल छियै। ई एकटा बहुत नया चीज हम सुनि रहल छी। नहि तऽ ओना गायनके उतारल जाइत रहै, जे जे पहिलुका जे लोक कथा रहै छलै ओकरा, लेकिन खिस्सा कहानीके लऽ कऽ ई कनि हम नया चीज सुनि रहल छी। बड्ड नीक लागि रहल यऽ। अहाँ एनाहिए काज करैत रहू। अहाँ जे हमर एखन जे एकटा मधुबनीमे हमर नटराज अइ जी, आदिनाथ एक व्रत महासुख लागल हे, आखर आखरके हम ओहिमे गीतमे हम पेन्टिंग बनेने छी। आ ओतबे नहि, आ तकर बाद की केलियै तऽ ओ एकटा नटराज बना कऽ आ ओकर जतऽ जतऽ जेना जेना जे पुछलखिन सभटा बना कऽ, आ तहन नीचाँमे हम सोना कलरसँ ओकरा हम आदिनाथ व्रतके हम ओकर अक्षरमे से लिख कऽ हम विद्यापति जी के रचना छियनि ने? हँ, विद्यापति जी। विद्यापति के रचनाके पेंटिंगमे उतारनाइ, मतलब ई कनि अहाँ सोचि सकै छी कि कोन लेवलपर क्रिएटिविटी एहिमे लागल हेतै, कि कतेक दूर तक अपन इमेजिनेशनके लऽ कऽ गेल हेथिन कि एकटा कविता छै, कविता आओर कथाके पहिले समझनाइ, ओहि समझिकऽ ओकरा एगो लेखनीमे जे एतुका जे मिथिला पेन्टिंगके ई कहै छथिन कि हम लिखलियै, मतलब ओकरा चित्र नहि बनेलहुँ, ओकरा लिखलहुँ, पेन्टिंगके लिखै छथिन तऽ ओकरा लेखनीमे उतारनाइ ई अपना आपमे एगो बहुत उत्कृष्ट काज छै आओर बहुत एहि लेल क्रिएटिविटी चाही। तऽ ई सब तऽ अपन मिथिलाके गौरव बढ़ेने छथिन। हँ, हँ, तऽ हमरा अहाँ एनाहिए काज करैत रहू। आ हमरा एखनो जे हमर एकटा नटराज लिखल अइ से देखबै तऽ खुशिए मोन जी लागत। जी जी मुदा हम जी आनि नहि सकलहुँ, जी हमरा जी मधुबनीमे राखल अइ। जी जी। आ एकटा बात आर कहि रहल छी, हमरा मोनके उपज कह रहलहुँ हँ, हमरा जी मोनोमे बड्ड उपजैत रहैए। जी। एक गोटेके देखलियै नशा पीब कऽ एलै आ ओ की केलकै तऽ घरवालीके बान्हि देलकै आ खूब पिटान पीटऽ लगलै आ दारूके बोतल गुड़कल रहै। हम ओकरा देखलियै, ओकरा हम ओहिना पेन्टिंग बनेलियै। आ ओ बना कऽ ओतबे नहि, हम अपनामे सोचलियै जे हमहूँ दुर्गा छी, अहूँ दुर्गा छी। जे नारी छथि सभमे दुर्गाके वासना छनि। ओ दुर्गा माता ओकरा की करै छथिन तऽ ओ अपन त्रिशूल लऽ कऽ ओकरा ओ जब बान्हि कऽ जे मारै छै से त्रिशूल फेक रहल छथिन ओकरापर। से पेन्टिंग हमरा मोनमे फूजल। मतलब ओ जेना समाजमे जे चीज घटित भऽ रहल छै ओहो चीज पर अहाँ पेंटिंग बना रहल छी, जे समसामयिक घटना भऽ रहल छै किछो एहन ओहो पर पेंटिंग, मतलब अद्भुत छै ई, बहुत ही अद्भुत अछि। जी जी जी, बहुत नीक लागल। अजुका जे स्त्री दलानके, स्त्री दलानके बहुत बढ़िआँ एकटा अपना सबके वार्तालाप रहल, बहुत किछु निकलि कऽ आयल, किछु किछु पॉइंट बड्ड नीक लागल। कि एकटा तऽ ई कि जे अपना सबके जे रङ्गमञ्च अछि, थिएटर अछि, ओहिमे स्त्रीके भागीदारी तऽ भऽ रहल छनि, लेकिन अपन मैथिल स्त्रीके भागीदारी आओर हेबाक चाही। कनि सब केओ अपन कम्फर्ट जोनसँ कनि बाहर निकलू आओर स्त्री शिक्षापर तऽ जोर देबे करियौ, सङ्गमे जे पुरुष सब छथिन हुनको सबके स्त्रीके साथ कदमसँ कदम मिलाकऽ चलैके बहुत ही जरूरत अछि। तऽ स्त्री दलानसँ एतै समापन करी अपना सब पायल। हँ, तऽ चलू, बहुत नीक लागल अहाँ सबसँ भेँट कऽ कऽ। फेर अपना सब खिस्सा नहि सुनबै? जी। आँय? स्त्री दलानमे एकटा कविता राखऽ चाहै छी, कनि जल्दीसँ अगर भऽ जाय। शुरू करू। हमरा मोनमे बात उठलै जे हम लिखनाइयो शुरू करी। जी। शौक छलै ई हमरा बचपनसँ जे हम कविता कहानी लिखी, लेकिन एखन तक हमरा समय नहि भेटलै परिवारसँ, बच्चासँ, तेँ हम नहि शुरू केलहुँ हेँ। लेकिन एक दिन हम अहिना बैसल रही, पेन्टिंग करैत रही, तऽ हम अपन नारी भावनाके विचारके लऽ कऽ हमरा मोनमे किछु उठल तऽ हम लिखनाइ शुरू केलहुँ। जी, कहू। हम मिथिलाके बेटी मैथिल जनक ललीके रानी छी। हम मिथिला छी मैथिल बेटी जनक ललीके रानी छी। हम पतझड़के कोयल उदास बिछड़ल वैभवके रानी छी। हम पतझड़के कोयल उदास बिछड़ल वैभवके रानी छी। हम हरियर हिम शैल तटके विस्मित स्वप्न कहानी छी। हम बेटी छी मुदा जानकी जनक ललीके रानी छी। अछि बनल हमर कोमल हृदय, अछि बनल हमर कोमल हृदय, कमजोर नहि हम अज्ञानी छी। रणभूमिमे लड़बाक लेल नारी शक्ति अभिमानी छी। हम बेटी छी मुदा जानकी जनक ललीके रानी छी। हम मिथिलाञ्चलक कायाकल्पसँ, हम मिथिलाञ्चलक कायाकल्पसँ मैथिल अक्षरके ज्ञानी छी। अछि गुमान हमरा अपना पर, हम पूजनीय सम्मानित छी। हम मैथिल छी मुदा जानकी जनक ललीके रानी छी। हम पूजनीय सम्मानित छी, बहुत बढ़िआँ ई शब्दके प्रयोग केलखिन। जी नहि, हमरा बुझाइ छलै जे हम नारी छी तऽ हीन छी, पुरुषके प्रधान बेसी छनि, लेकिन नहि, हम नारी छी तऽ हम पूजनीय छी। जे भी देवी पूजल जाइ छथि ओ नारिये छथि। जी, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ, बहुत नीक लागल। अपना आपके नहि गर्वान्वित महसूस करब ताबत हमरा पुरुष नहि महत्व नहि। बहुत बढ़िआँ, धन्यवाद। Thank you. अहाँके नाम की भेल?